नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना। समाचार शुरू करी। मुख्यमंत्री सिंह एकटा मंत्रालय सहित 4 गो कार्यालय में अनुगमन केने मुख्य प्रसंग। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह बृहस्पति दिन एकटा मंत्रालय सहित 4 गो कार्यालय में छठ के जांच निरीक्षण केने छथि। मुख्यमंत्री सिंह भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्रालय, ऐना पूर्वाधार विकास कार्यालय, वन निर्देशनालय आ शिक्षा विकास निर्देशनालय में छठ के जांच निरीक्षण केने छथि। कर्मचारी सब कार्यालय में नहीं रहल, निक से कार्य नहीं केने, काम में ढीला सुस्ती केहन जेहन उपराग आयल समय छठ के जांच निरीक्षण कयल गेल मुख्यमंत्री सिंह जानकारी देने छथि। आर्थिक वर्ष समाप्त होइत नया आर्थिक वर्ष के साउन आ भादो महीना में कर्मचारी सब कार्यालय में नहीं भेटनाइ परिपाटी बनि गेला से छठ के जांच शुरू कयल गेलाक बाद अखन कार्यालय में कर्मचारी सब आबऽ लागल ओ दावी सेहो केलथि। अहिले खास गरी यो नियमित प्रक्रिया हो मध्य प्रदेश सरकारमा। विगतमा चाहिँ तपाईँको कर्मचारीहरूको अत्यधिक अफिसमा नबस्ने, गुनासो नसुन्ने, काम कारबाहीमा ढिला सुस्ती गर्ने, त्यही विषयहरूमा चाहिँ धेरै गुनासोहरू आएको हुनाले मैले नियमित रूपमा चाहिँ यसले चाहिँ अनुगमनको पाटोलाई राखेको छु र यसबाट चाहिँ भएको उहाँहरूलाई चाहिँ लेटर पनि गइरहेछ। त्यसको चितबुद्धो जवाब आएन भने कारबाहीको पनि अगाडि बढ्छ। त्यस कारण चाहिँ अब यो कार्यबाट चाहिँ अधिकांश अहिले मन्त्रालयहरूमा कर्मचारीहरू भेट्न थालेका छन्। नभए त्यो श्रावण र भदौको समयमा तपाईँहरूको केही भनाइअनुसार चाहिँ पहिला कर्मचारीहरू भेट्दैन थिए, तर अहिले अधिकांश कर्मचारीहरू भेटिरहेछ। अब यो टाइममा चाहिँ आएर हाजिर गर्नु पऱ्यो र टाइममा अफिसमा बस्नु पऱ्यो र अफिसबाट कतै जानु पऱ्यो भने त्यो आफ्नो लगबुकमा भरेर जानु पऱ्यो कि म कुन कामको लागि गइरहेको छु र कति टाइम लाग्छ त्यसको लागि जानु पऱ्यो, अथवा बिदामा छ भने बिदा स्वीकृत गराएर मात्रै जानु पऱ्यो। नभए जनताको डे टु डे वर्कको जुन काम छ, अफिसमा आफ्नो जुन काम कर्तव्य अधिकार छ त्यो काम कर्तव्यमा बसेर त्यतातिर काम गर्नु पऱ्यो र छिटो चरित्रमा सेवा दिनु पऱ्यो। त्यो उद्देश्यको साथ हामीले यो अनुगमनलाई तीव्रताका साथ र कन्टिन्युटी राखेका छौँ। यो अनुगमन खालि उहाँहरूको हाजिरी रजिस्टरमा के छ, टाइमलीको के छ, सुधारको पक्षमा हामीले चाहिँ गरिरहेछौँ। सुधार कसरी सुधार होस् यहाँ मध्य प्रदेशमा चाहिँ अब टाइमली आए पछाडि कर्मचारीहरू टाइममा हाजिर नगर्ने, अफिसमा बसिराख्ने अथवा कहीँ गएको खण्डमा गइहाल्ने, कुनै एउटा सिस्टम जुन एउटा नर्म्स नेपाल सरकारको नर्म्स छ त्यो नर्म्स नफलो गरिकन त्यो गरेको पाइएछ। तर अब बिस्तारै यसले चाहिँ सुधारमा आउँछ, एकैचोटि त सुधारमा आउँदैन, तर बिस्तारै बिस्तारै हामी सुधारको पक्षमा ल्याएको। ऐसा पहिने साउन 6 गते सेहो रवि दिन मुख्यमंत्री सिंह मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय सहित प्रदेश के 11टा मंत्रालय समेत छठ के निरीक्षण केने छलथि। अर्थ, गृह, संचार तथा कानून, वन तथा वातावरण, ऐना भौतिक पूर्वाधार विकास, स्वास्थ्य तथा जनसंख्या, ऊर्जा, सिंचाई तथा खानेपानी आ शिक्षा तथा संस्कृति, उद्योग, वाणिज्य तथा पर्यटन, श्रम तथा यातायात आ खेलकूद तथा समाज कल्याण मंत्रालय के छठ के जांच केने छलनि। वएह समय सेहो अधिकांश कर्मचारी सब अधिक लापरवाही केने देखल गेल छल। खास कऽ कऽ कार्यालय में हाजिर नहि कर विदा जाय स्वीकृति नहि लेने जेहन समस्या सब भेटल अछि। हत्या अभियोग में धनुषा जिला अदालत से जन्मकेद के सजाय पेने एक गोटे अभियुक्त के 16 वर्ष के बाद प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल सबैला नगरपालिका 13 के 56 वर्षक पवन महतो रहल छनि। 2065 साल में महतो अपन पड़ोसी नागेंद्र यादव के गोली दाई कऽ हत्या केने छलनि। धनुषा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी रंजन आवा के अनुसार कर्तव्य जान मुद्दा में अदालत महतो के जन्मकैद के सजाय सुनौने अछि। अदालत सजाय तोकने बाद महतो नुका छुपा कर रहे त्याल छलनि। फरार अभियुक्त के खोजी अभियान अंतर्गत महतो के आइ सबैला बजार से नियंत्रण में लेल गेल डीएसपी आवा जानकारी करौने छनि। महतो पूर्व शिक्षक समेत रहल हिनकर कहब अछि। गत आर्थिक वर्ष 80-81 में सबसँ नीक कार्य प्रगति रूपन्देही जिला प्रशासन कार्यालय के देखल गेल अछि। गृह मंत्रालय के प्रतिवेदन अनुसार रूपन्देही जिला के कार्य प्रगति सबसँ नीक रहल देखल गेल अछि। 77टा जिला प्रशासन कार्यालय मध्ये 98 अंक प्राप्त करैत रूपन्देही पहिल स्थान अगोटने अछि। अहिना दोसर में पाल्पा संगे तेसर आ चारिम त्रैमासिक कार्य प्रगति के आधार में मंत्रालय कुल प्राप्तांक दैत प्रतिवेदन सार्वजनिक केने अछि। 100 पूर्णांक में 97.62 अंक आनि कऽ बांगलुङ तेसर स्थान लेने अछि तऽ अहिना पश्चिमी रुकुम जिला के चारिम स्थान लेने अछि। साथे कार्य सम्पादन मूल्यांकन में सबसँ पाछा धमसा जिला रहल अछि। मंत्रालय के सहसचिव तथा प्रवक्ता नारायण प्रसाद भट्टराई के अनुसार वर्ष में एक बेर सार्वजनिक कयल जायवला प्रतिवेदन अनुसार रूपन्देही सबसँ नीक अंक प्राप्त कऽ कऽ जिला बनल अछि। प्रमुख जिला अधिकारी हरेक आर्थिक वर्ष में मंत्रालय के सचिव संग सहकार्य सम्पादन मूल्यांकन समझौता करऽ पर व्यवस्था रहल आ वएह व्यवस्था अनुसार मंत्रालय में पेश भेल प्रतिवेदन अनुसार ई अंक प्रदान कयल जाइत प्रवक्ता भट्टराई जानकारी करौने छलनि। देश के संघीय राजधानी समेत रहल काठमाडौँ जिला 21म स्थान में रहल अछि तऽ भरतपुर 20म स्थान आ ललितपुर 12म स्थान में रहल अछि। भारत दिस गांजा तस्करी केने अभियोग में 2 गोटे भारतीय नागरिक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत बर्दिवास नगरपालिका 14 में 611 किलोग्राम गांजा सहित हिनका सबके बीतल राति नियंत्रण में लेल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता संतु लाल प्रसाद जायसवाल के अनुसार बिहार के मोतिहारी 25 वर्षक गुड्डू कुमार यादव आ वएह ठामक 29 वर्षक मनीष कुमार गिरी के नियंत्रण में लेल गेल अछि। मिनी ट्रक प्रयोग करैत ई सब गोटे गांजा तस्करी के प्रयास केने छल तऽ तस्करी में प्रयोग भेल सवारी साधन के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। प्रहरी 6 किलो 24 ग्राम अवैध लागू औषध कोकिन सहित एक गोटे विदेशी नागरिक के नियंत्रण में लेने अछि। नेपाल प्रहरी के लागू औषध नियंत्रण ब्यूरो बृहस्पति दिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन करैत साउन 23 गते कतार एयरवेज के उड़ान द्वारा नेपाल आयल लाटविया के नागरिक इब्राहिम भल्टेर्स त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कार्यालय के आगमन कक्ष से उक्त परिणाम के लागू औषध सहित नियंत्रण में पड़ल छलनि। सूटकेस भीतर नुका छुपा कर रखने उक्त परिणाम के कोकिन सहित लाटविया के नागरिक के नियंत्रण में लेल गेल ब्यूरो के प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक दिनेश कुमार आचार्य जानकारी देलनि। बरामद कयल गेल लागू औषध कोकिन के अवैध बाजार मूल्य करीब 21 करोड़ 8 लाख रुपैया समेत रहल हिनकर कहब अछि। 92 वटा क्याप्सुलमा 6.02 केजी बराबरको लागु औषध कोकेन बरामद भएको छ। र अहिले पछिल्लो अवस्थामा हेर्दाखेरि योभन्दा अगाडिका हाम्रा धेरै घटनाहरूमा चाहिँ विशेष गरेर लागु औषध कोकेन आउने चाहिँ ब्राजिल तथा अफ्रिकन कन्ट्रीबाट आएको अवस्था देखिन्थ्यो र ती मान्छेहरू जो मान्छेहरू कोकेनहरू लिएर आउँथे ती प्राय मान्छेहरूले धेरै जसोले कोकेन खाएर आउने, निलेर आउने र केही हदमा चाहिँ उसमा आफ्नो ब्यागेजमा नै ल्याएको अवस्थाहरू भएको अवस्था देखिन्थ्यो। र यो पालि चाहिँ अलिकति त्योभन्दा फरक पृष्ठभूमिबाट युरोपियन कन्ट्रीबाट हुँदै युरोपियन कन्ट्री हुँदै लाटभियाबाट फ्रान्स हुँदै त्यसपछि दोहा कतार भएर नेपालमा यो कोकिन आएको अवस्था देखिन्छ। र यो कोकिनको प्रिलिमिनरी इन्भेस्टिगेसनमा गोवाको एयरपोर्टमा यो मान्छेले त्यो कोकिन प्राप्त गरेको र त्यहाँबाट चाहिँ यता ल्याएको अवस्था देखिन्छ। त्यसले गर्दाखेरि यो पनि फेरि आउने बेलामा मेन रुट भन्ने चाहिँ अफ्रिकन कन्ट्री नै भएको जस्तो अवस्था चाहिँ देखिएको अवस्था छ। हिनका लागू औषध मुद्दा में जिला अदालत काठमाडौँ से म्याद थप के अनुमति लैत एहि संबंध में आवश्यक अनुसंधान समेत भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। संक्रमणकालीन न्याय संघ संबंधित विधेयक प्रतिनिधि सभा अंतर्गत के कानून न्याय तथा मानव अधिकार समिति सब पारित भेल अछि। सिंहदरबार में बृहस्पति दिन बैसल समिति बैसार से बेपत्ता कयल गेल व्यक्ति के छानबीन सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग के एन 2071 के संशोधन कर बनल विधेयक के सर्वसम्मत रूप में पारित कयल गेल अछि। विधेयक के संदर्भ में देखल गेल विवाद सबके राजनीतिक दल कार्यदल बना कऽ सहमति केने छल। विवादीय विषय सबमे सहमति भेल संगे 18 वर्ष के बाद विधेयक आगा बढ़ल अछि। बैसार में समिति सभापति बिमला सुवेदी प्रतिवेदन के मस्यौदा के प्रस्तुत केने रूपे में पारित भेल घोषणा केलथि। ओ समिति से पारित भेल विधेयक के संसद के दोसर बैसार में पेश कर जेहन पत्राचार हैत जानकारी देने छनि। समितिको आजको बैठकमा पेश भएको बेपत्ता पारिएका व्यक्तिको छानबिन, सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग ऐन 2071लाई संशोधन गर्न बनेको विधेयक सम्बन्धी समितिको प्रतिवेदनको मस्यौदालाई प्रस्तुत भएकै रूपमा सर्वसम्मतिले पारित भएको घोषणा गर्दछु। मान्य सदस्यहरू, समितिको आजको बैठकबाट पारित भएको समितिको प्रतिवेदनलाई प्रतिनिधि सभाको आगामी बैठकमा पेश गर्ने व्यवस्था मिलाइदिनका लागि सम्माननीय सभामुखज्यू समक्ष पत्रका साथ अनुरोध गरिने बेहोरा मान्य सदस्यहरूलाई अवगत गराउँदछु। अहिना बैसार में कानून मंत्री अजय कुमार चौरसिया मानवाधिकार के उल्लंघन में पीड़ित के न्याय देव, गलती केने के सजाय देव लगायत के विभिन्न सवाल में दल सब बीच के सहमति महत्वपूर्ण रहल जानकारी देलनि। ओ विधेयक पीड़ित मैत्री भेला से न्याय देव विश्वास व्यक्त समेत केलनि। पूरा गर्ने सम्बन्धमा जे जे सहमति भएको छ यो पीडित मैत्री छ र यसले पीडितलाई न्याय पनि दिन्छ र स्वतन्त्र सहमति नभएको विषयमा कारवाहीको सिफारिस गर्ने टिआरसीले र त्यसमा पनि सहमति नभएको अवस्थामा जानकारी गराउने, जानकारी गराएपछि पीडित पक्ष न्यायालयमा पनि जान सक्छ र सरकारले पीडितहरूलाई परिपूर्ण गर्दा क्षतिपूर्ति लगायतको सबै कुराहरू दिन्छ र शान्ति प्रक्रिया जटिल विषय भएको र ठुलो लामो समयदेखि द्वन्द्वमा रहेको यो देशलाई तत्कालीन सर्दय नेता गिरिजाप्रसाद कोइराला, त्यति बेलाका प्रधानमन्त्रीज्यूले र द्वन्द्व पक्ष माओवादी पार्टीका अध्यक्ष समेतले यो शान्ति प्रक्रियालाई निष्कर्षमा पुर्याउने अठोट गरेको कारण आज 18 वर्षपछि यो कानुनमा सहमति भएको छ र यसले देशलाई सधैँको लागि दिगो शान्तिको लागि एउटा बाटो दिन्छ र फेरि पुनः यस्ता घटनाहरू यो देशमा नहुन् भन्ने प्रयास स्वरूप यो भइरहेको छ। अहिना समिति सदस्य सब संक्रमणकालीन न्यायसँग सम्बन्धित विधेयक में सहमति जुटनाइ निकै महत्वपूर्ण विषय रहला से आब कार्यान्वयन में ध्यान देव धारणा रखने छलथि। सांसद सब भ्रष्टाचार के संबंध में हद म्याद राख नहीं होव सुझाव देने अछि। सिंहदरबार में बृहस्पति दिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति बैसार में भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 के संशोधन कर बनल विधेयक ऊपर के छलफल के क्रम में इस सब गोटे भ्रष्टाचार संबंधी मुद्दा में कोनो समय अनुसंधान आ नियंत्रण में लेव सक जैन हद म्याद राख नहीं होव सुझाव देने छनि। साथ ही सब गोटे नियमन निकाय के प्रभावकारी आ जिम्मेवार बनेबाक लेल निरंतर नियमन के आवश्यकता रहत जानकारी देलनि। अहिना समिति सदस्य माधव सापकोटा भ्रष्टाचार विरुद्ध जागरण अभियान संचालन कर कानूनी व्यवस्था कर परत धारणा रखलनि। भ्रष्टाचार नियंत्रण के लेल काज कर संस्था के समयानुकूल सिद्धीकरण केनाइ जरूरी रहल हिनकर कहब छल। संगे समिति सदस्य रोशन कार्की भ्रष्टाचार निवारण करबाक लेल राजनीतिक प्रतिबद्धता आ कार्यान्वयन होब परत जिक्र केने छथि। भ्रष्टाचार जन्य कसूर में कैद के समय कम भेला से एहिके बढ़ाव ओ सब जिक्र केलथि। भन्ने ठानेर गर्दै गर्दा त्यसले हामीले सोचेको भन्दा फरक परिणाम दिन सक्छ। त्यस कारणले गर्दा यसमा पुनर्विचार गरौँ भन्ने मेरो एउटा संशोधन म बुदागत रूपमा पछाडि फेरि जाउँला। भ्रष्टाचार जन्य कसुरमा कुनै पनि हदमाद लाग्ने छैन भन्ने कुरालाई पहिला पनि त्यही व्यवस्था थियो, अहिले 5 वर्षको जुन हदमाद राखिएको छ योभन्दा पहिला पनि हामीले छलफल गरिसक्यौँ। यसको खासै यसको त्यसबाट हामीहरू कन्भिन्स हुन सकेनौँ जसरी प्रस्ताव आयो यसो छलफल हुँदै गर्दाखेरि। त्यस कारणले गर्दा जे व्यवस्था छ यही व्यवस्थालाई कायम राख्नु भन्ने कुरा हो। 18(4) यो बुझाउनु पर्ने विवरण समयमा नबुझाउँदै गर्दा जुन 10,000 रुपियाँसम्मको जरिवाना भन्यो। बैसार में गृह मंत्री रमेश लेखक अख्तियार के क्षेत्राधिकार के विषय, भ्रष्टाचार के संबंध में हद म्याद राख वा नहीं राख लगायत के विषय में समिति में विस्तृत छलफल भेलाक बाद सरकार के अपन धारणा राखल जिक्र केलनि। ओ सरकार के फरक मत के कारण विधेयक के आगा बढ़ाव कोनो जटिलता नहीं आव देव प्रतिबद्धता समेत जनौने छथि। गरिएको होला, सार्वजनिक संस्थाका रूपमा होला, कुनै ठाउँमा राष्ट्रिय सेवकका रूपमा होला, सम्बन्धित कानुनहरूमा। र अहिले हामीले सामान्य बोलचालमा के भन्दैछौँ भने निजी क्षेत्रमा अख्तियार जाने कि नजाने भनेर भनिराखेका छौँ। यो एउटा महत्त्वपूर्ण विषय छ। यसका बारेमा समितिले आफ्नो धारणा बनाउनेछ, सरकारले निर्णायक अवस्थामा आफ्नो धारणा राख्ला। भ्रष्टाचारका सम्बन्धमा कुनै हदम्याद लागू हुँदैन भन्ने अहिलेको कानुनको व्यवस्था छ। अहिले अब यसलाई 5 वर्ष गर्ने कि नगर्ने भन्ने सवाल उठेको छ। यो पनि महत्त्वपूर्ण छ, यसमा छलफल हुनु नै छ। कन्फ्लिक्ट अफ इन्ट्रेस्ट भनेको के हो भन्ने कुरालाई सुपरिभाषित गरेर जाउँ, होइन भने यसको अलिकता अमूर्त हुन थाल्यो। हामीले कहाँ हो, को कोले को को सन्दर्भमा कसरी परिभाषित गरिदिन्छ, यसको कुनै ठोस परिभाषामा पुग्यो भन्ने छ। यो अत्यन्त आवश्यक छ भन्ने मलाई लागेको छ। यसमा पनि छलफल हुनेछ। सरकारको कुनै फरक मत भएका कारणले यसमा कुनै जटिलता उत्पन्न हुने छैन। त्यसकारण मैले अन्तमा के निवेदन गरेँ भने प्रक्रियाको कुरा जुन हजुरहरूले गर्नु भएको छ। भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 के संशोधन कर बनल विधेयक में गैरकानूनी संपत्ति आर्जन के हद म्याद 5 वर्ष बनाव प्रस्ताव कयल गेल अछि। अहिना पदीय हैसियत के दुरुपयोग केने सबके समेत कार्यवाही कर प्रस्ताव कयल गेल। प्रतिनिधि सभा अंतर्गत के अंतर्राष्ट्रीय संबंध आ पर्यटन समिति नेपाल के हवाई सुरक्षा के मापदंड कार्यान्वयन भेल नहीं भेल छानबीन करैत नीतिगत सुधार कर सरकार के निर्देशन देलक अछि। बृहस्पति दिन सिंहदरबार में बैसल समिति बैसार से एयर डायनेस्टी के हेलीकॉप्टर दुर्घटना के संबंध में छलफल करैत पछिला समय निरंतर हवाई दुर्घटना भ रहल अवस्था में राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय हवाई सुरक्षा मापदंड कार्यान्वयन भेल कि नहीं भेल 15 दिन भीतर छानबीन करैत आवश्यक सुधार कर सरकार के निर्देशन देल गेल अछि। हवाई सुरक्षा मापदंड कार्यान्वयन में कोई दोषी देखल गेल अछि त कार्यवाही के सिफारिश में विज्ञ सबके संलग्नता में एकटा स्वतंत्र छानबीन समिति गठन कर पर्यटन मंत्रालय के निर्देशन देल गेल समिति सभापति राजकिशोर यादव जानकारी देने छनि। बैसार से एहिसँ पहिने भेल हवाई दुर्घटना के बाद गठन भेल जांचबूझ आयोग के प्रतिवेदन के समेत अवस्था के विवरण पेश कर समेत मंत्रालय के निर्देशन देल गेलै। अहिना बैसार से नेपाल के हवाई उड़ान सुरक्षा संबंधी अलग नीति आवश्यक देखल गेल उक्त नीति तर्जुमा कर सरकार के निर्देशन देव सभापति यादव जानकारी देने छनि। प्रधानमन्त्री तथा मन्त्री परिषदको कार्यालय र संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्रालयलाई निर्देशन दिने। यस अघि हवाई दुर्घटना सुरक्षा र नियमनसँग सम्बन्धित नेपाल सरकार र मन्त्रालयद्वारा गठित छानबिन समिति एवं कार्यदल मार्फत पेश भएका अध्ययन अनुसन्धानमूलक प्रतिवेदनहरू के कुन अवस्थामा रहेका छन् सोको जानकारी सहितको विवरण समितिलाई यथाशीघ्र उपलब्ध गराउन नेपाल सरकार र संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्रालयलाई निर्देशन दिने। 3 पछिल्लो समयमा निरन्तर भइरहेको हवाई दुर्घटनाका सम्बन्धमा दुर्घटना पछि नै छानबिन समितिहरू बन्ने गरेका भए तापनि समग्र हवाई सुरक्षाको अवस्थामा सुधार आउनुको सट्टा झन् कमजोर बन्दै गइरहेको देखिएकोले नेपालको हवाई सुरक्षा सुरक्षा मापदण्डको अवस्था तथा नेपालको विद्यमान नागरिक उड्डयन सम्बन्धी कानुन एवं अन्तर्राष्ट्रिय अभ्यास अनुरूप कार्यान्वयन भए नभएको सम्बन्धमा 15 दिनभित्र छानबिन गरी आवश्यक नीतिगत सुधार गर्न र कोही दोषी देखिएमा कारवाहीको सिफारिस गर्न विज्ञहरूको संलग्नतामा एक स्वतन्त्र छानबिन समिति गठन गर्न संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्रालयलाई निर्देशन दिने। बैसार में पर्यटन संस्कृति तथा नागरिक उड्डयन मंत्री बद्री प्रसाद पांडे नेपाल के हवाई सुरक्षा अभिवृद्धि के लेल सरकार गंभीर रहल जिक्र केलनि। हवाई सुरक्षा मापदंड में नीचा ऊपर केने के आवश्यक अध्ययन करत कार्यवाही करब हिनकर कहब छल। संगे ओ उड़ान सुरक्षा संबंधी ऐन निर्माण के साथे विधि के समेत जल्दी आगा बढ़ाव जिक्र केने छथि। बढाउने कुराको म प्रतिबद्धता चाहिँ यहाँ व्यक्त गर्न चाहन्छु र आजैबाट मैले हिजो नै हामीले तोकेका सबै खालका भेटघाटहरू, तोकेका सबै औपचारिक कार्यक्रमहरू स्थगित गरेका छौँ। हप्ता दिनको लागि चाहिँ मैले आफ्नो सेड्युल, मन्त्रालयको सेड्युल बनाएको छु। अहिले भर्खरै हामी पूर्व डिजीहरू जो प्राविधिक हिसाबले पनि जान्दछन् र अनुभवी पनि छन्, उहाँहरूसँग मिटिङ छ। भोलि 11 बजे हामीले पूर्व मन्त्रीहरूसँगको मिटिङ तोकिसकेका छौँ र पूर्व सचिवहरूसँग केही अगाडि हामी बसिसकेका थियौँ र आवश्यक पऱ्यो भने हामी पूर्व सचिवहरूसँग पनि यही बिचमा बस्छौँ। त्यति मात्रै होइन, यो विभिन्न कार्यदलहरू, त्यसका संयोजक अध्यक्षहरू उहाँहरूसँग बस्ने कुरा र अनि विभिन्न क्षेत्रका देशी विदेशी विज्ञहरूसँग बसेर आउने मन्त्री परिषदको बैठक भ्याएसम्म, नभए त्योभन्दा पछिल्लो बैठकमा यसको समाधान के हो, मैले अघि नै प्रारम्भमै भनेको यसको एकीकृत समाधान के हो। यहाँ धेरैजनाले भन्नुभयो यसको यसमा नीतिगत सुधार, कानुनी सुधार, संरचनागत सुधार, हाम्रा चाहिँ जनशक्ति निर्माणमा जनशक्ति ले दक्ष बन्नका लागि गर्नुपर्ने तालिम लगायतका विषयका चाहिँ त्यसमा गर्नुपर्ने चाहिँ सुधार लगायतका के सुधारको आवश्यकता पर्छ। मंत्री पांडे समग्र उड्डयन क्षेत्र के समस्या समाधान करबाक लेल कार्य योजना निर्माण के तैयारी भ रहल जानकारी देलनि। हवाई सुरक्षा के लेल अल्पकालीन, मध्यकालीन आ दीर्घकालीन सुधार के उपाय खोजी भ रहल हिनकर कहब छल। टुडे समाचार में आप आर्थिक संबंधी समाचार। आई नेपाली बजार में सोन के दाम बढ़ल है त चांदी के दाम घटल अछि। बृहस्पति दिन सोन प्रति तोला 300 रुपया से बढ़िकर 1,46,600 में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। एहिसँ पहिने बुध दिन सोन तोला के 1,46,300 में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी तोला के 12 रुपया से घटि कऽ 1,690 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। जापान में शक्तिशाली भूकंप गेल अछि। अमेरिकी भूगर्भ विभाग के अनुसार दक्षिणी जापान में 7.1 रेक्टर स्केल के भूकंप गेल अछि। जापानी टेलीविजन NHK वर्ल्ड के अनुसार भूकंप के बाद मियाजाकिया, कोची, ओइता, कगोशिमा लगायत के स्थान में सुनामी के चेतावनी समेत जारी कयल गेल अछि। भूकंप से भेल क्षति के विवरण आब अखन बाँकी रहल अछि त जापान के प्रधानमंत्री फुमियो किशिदा एकटा निर्देशन जारी करैत सुनामी प्रभावित क्षेत्र में नागरिक के समय में उद्धार कर जिक्र केने छथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।